सिंहासन गता नित्यं पद्माश्रित करद्वया शुभदास्तु सदा देवी स्कंदमाता यशस्विनी। नवरात्राक पाँचम दिन स्कंद माताक उपासना करबाक विधान अछि। मोक्षक द्वार खोलऽवाली मैया अपन भक्त सभक इच्छा पूर्ण करैत छथि। चारि भुजाक स्वामिनी मैया स्कंद माताक दहिना आ बामा दुहू ऊपरक हाथमे कमल फूल सुशोभित अछि तऽ नीचाक बामा हाथ वर मुद्रामे आ दहिना हाथसँ मैया अपन पुत्र स्कंदके पकड़ने छथि जे हुनक कोरमे बैसल छनि। मैया सिंह ऊपर कमल पर विराजमान छथि तैं हुनका पद्मासना सेहो कहल जाइत अछि। स्कंद माताक पूजा करबाक लेल भक्तके पीयर रंगक वस्त्र धारण करबाक चाही। तदुपरांत तुलसी चौरा आगू दीपलेस कुमकुम चानन आ अक्षतसँ मैयाक आराधना करबाक चाही। मैया रानीके केराक प्रसाद लगेलासँ जीवनक कलह कलेश दूर होइत अछि। भगवान स्कंद कुमार कार्तिकेयक नामसँ विख्यात छथि। ई प्रसिद्ध देवासुर संग्राममे देवता लोकनिक सेनापति बनल छलाह आ विजय प्राप्त केने छलाह। कार्तिकेय के कुमार, शक्तिधर और मयूरक सवारी करबाक कारणे मयूर वाहन सेहो कहल जाइत अछि। स्कंद भगवानक माय होबाक कारणे नव दुर्गाक एहि रूप के स्कंद माता कहल जाइत अछि। सूर्यमंडलक अधिष्ठात्री देवी होबाक कारणे मैया स्कंद माताक उपासनासँ हिनक भक्त अलौकिक तेज आ कान्तिसँ सम्पन्न भऽ जाइत अछि। कहल जाइत अछि जे जँ सुच्चा मोनसँ मैयाक पाँचम रूपक पूजा करी तऽ मूढ़ सेहो ज्ञानी भऽ जाइत अछि। मैया स्कंद माताक आशीषसँ मूर्ख कलिया प्रकाण्ड विद्वान कालिदास बनि गेल छलाह। समदिया डॉट कॉम लेल जे एन जोगीक सहयोगमे हम अक्षय सन्नी।